त र क तर्क। म र ज मर्ज। क र ज कर्ज। फ र ज फर्ज। अ र ज अर्ज। न र ख नरख। च र ख चरख। ब र क बरक। त र क तर्क। अ र क अर्क। क र क कर्क। फ र क फर्क। ग र क गर्क। अ र श अर्श।